टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुखसँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुखसँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आसमे जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आसमे जीवैत छलहुँ जखन, हमरा बदलामे, हमरा बदलामे बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकटसँ चाहे हम गुजरब, दुख आ संकटसँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। एहि तरह हमरा सब आजुक दिन दानियलक पोथी के पाँचम अध्याय में पहुँच गेल छी। आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के अर्थात पाँचम अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 12 पद धरि देखब आ जे सब घटनाक विषय में अध्याय 5 में बताओल गेल अछि ओ सबटा बात प्रभुक महिमा के प्रकट करैत अछि और साथे साथ इतिहासक प्रमाण सेहो दैत अछि। दोसर गप में ई सबटा घटनाक्रम ऐतिहासिक बातक प्रमाणित करैत अछि, किएक तऽ ई अध्याय बेबीलोनक इतिहाससँ लेबल गेल अछि आ बहुत बातक रिकॉर्ड जकरा विषयमे अध्याय 4 मे बताओल गेल छल ओतऽ एहि बातक आओर स्पष्ट कयल गेल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर इतिहासके लुका कऽ नहि राखैत छथिन। आब हमरा लोकनि आजुक दिन एहि अध्यायके विशेष रूपेँ देखबाक लेल तैयार भऽ रहलहुँ हेँ। हमर विश्वास अछि कि अहूँ तैयार होयब। देबार पर उल्लेख बेलशस्सर राजा अपन 1000 प्रधान सभक एकटा बड़का भोज देलनि आर ओहि 1000 लोकक सन्मुख मे ओ दाख मधु के पीलनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दानियलक पोथी 5 अध्याय आ तकर 1 पद मे देखैत छी। अब एहि तरह आगाँ बताओल गेल अछि कि बेलसर के रहैत और कोना को राजगद्दी पर आसीन भेलाह, किएक तऽ एहि अध्याय के अर्थात 5म अध्याय मे एहि बातक अचानके आनल गेल अछि और ओ राजगद्दी पर आसीन भऽ जाइत छथि। इतिहासकार सब मानैत छथिन कि एहि नामके कोनो राजा बेबीलोनके राजगद्दी पर कहियो बैसले नहि रहैत। तहन एकटा बड़ रुचिकर विषय भऽ जाइत अछि कि जँ ओ बैसल नहि छलाह तऽ प्रभुक महान दास दानियल किएक हुनक नामक उल्लेख एहिठाम करैत छथि अचानके। तहन ही एकटा मौका अछि जे आब किछु कालक लेल हुनका विषयमे हमरा लोकनि देखी। एतऽ धरि जे बाइबिलके महान विद्वान, बहुत बहुत महान विद्वान एक गोटे रहथि, ओ कहैत छथि कि बेलसर नामक कोनो राजा बेबीलोनक गद्दी पर कहियो बैसले नहि छलाह। एहि बातपर विरोधाभासी बात तरह तरहसँ आबैत अछि। बहुत विद्वान एहि बातके मानैत छथि आ बहुत विद्वान एहि बातके नहि मानैत छथि। कालान्तरमे जहन बहुत खोजबीन भेलैक तहन एहि बातक सिद्ध कयल गेलैक कि ओ छलाह। जाबे धरि नवोनिकोसके खोज नहि भेल छल, ओ प्रमाणित नहि भेल छलाह, ताबे धरि बेलसर नामक राजा बेबीलोनमे छलाह, एहि बातक कोनो पुष्टि नहि होइत अछि। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी कि जे नवोनिकोसक जहन एकटा कैलेंडर खोजबीनक बाद निकललैक तहन ई बात प्रमाणित भऽ जाइत अछि जे बेलेसर नामक एक राजा छलाह जकरा विषयमे दानियल अपन पोथीमे लिखने छथि। एहिठाम जे प्रमाणित इतिहासकार साहेब संसारमे छथि ओ एहि बातक कहैत छथिन कि कालान्तरमे जहन एहि बातक खोजबीन भेलैक आर हुनक कैलेंडर लोगक भेट गेलनि तहन कालान्तरमे लोक एहि बातक ऊपर विश्वास कयलथि जे बेलेसर नामक राजाके विषयमे जाहि बातक दानियल एहिठाम अचानके 5म अध्यायमे उल्लेख करैत छथि ओ छलाह। अर्थात ओहि नामक दोसर केओ राजा नहि, मुदा वएह स्वयं रहथि। एक गोटे एकठाम आओर आबि कऽ एकटा बातक कहैत छथि कि हुनका नामक आर दोसर कोनो राजा रहथि, एहि नामक नहि रहथि। मुदा एहि बातक कोनो प्रमाण इतिहाससँ प्रमाणित नहि होइत अछि। नवोनिकोदस छलाह आओर हुनक पूत बेलेसर हुनक उपस्थितिमे राजगद्दी पर बैसि कऽ काज चलाबैत छलाह। आब एकटा विधा ई अछि कि राजा हुनक पिता रहनि आओर ओ राजगद्दी पर बैसि कऽ काज चलाबैत रहथि। ई बात राजा नबूकदनेस्सरक मृत्युक बाद जे ओतऽक राजा भेलाह हुनक इतिहाससँ ई बात प्रमाणित भऽ जाइत अछि। नबूकदनेस्सरक एकलौता बेटा एहि बातक कहैत अछि जे एलकाम रोधक छलाह जे राजगद्दी पर विराजमान भेलाह। एहि बातक चर्चा हमरा लोकनि दोसर राजाक पोथी तकर 25म अध्याय तकरा बाद 27 अध्यायमे सेहो देखैत छी आ 25म अध्यायके 27 पद एहि बातक प्रमाणित कऽ दैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एबली मारुदो कऽ के नरगोलाक बाद जे नबूकदनेस्सर के बेटाक विषयमे ओ विवाह कयने रहथि ओ स्वयं एहि बातक प्रमाणित कयने छलाह कि ओ एहि घटनाक्रमके देखने रहथि। एहि बातक प्रमाणिकता बहुत विद्वान सब अपन अपन मतसँ दैत छथि, मुदा सार्वजनिक प्रमाण एहि बातक एखनो धरि नहि भेटैत अछि। मुदा जे हुएक, परमेश्वरक पोथीमे जाहि राजाक विषयमे बखान एहिठाम कयल गेल अछि ओ वस्तुतः बेबीलोनक राजगद्दी पर विराजमान छलाह, एहिमे सन्देह नहि थिक। तकरा बाद राजगद्दी पर विराजमान भेलाह। ई घटना लगभग 559 ईस्वीमे अर्थात 559 ईस्वीमे घटल रहनि। तहन ओहि गामक अर्थात ओहिठामक लोक जे ओहि गामक लगपासमे रहैत छलाह एहि बातक ऊपर विश्वास कयने रहथि। नार गलेसरजक स्थापना हुनक छोट पुत जे मात्र किछुए मासक लेल बेबीलोनक राजगद्दी पर बैसल छलाह हुनक हत्या नबोनिदुकुसक करबा देने रहथि। राजा नबूकदनेस्सर आर एक बेसी संवेदनशील राजा एहिठाम भऽ जाइत छथि जे एहि समादक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। एकर मतलब इएह भेलै कि जतेक बात पवित्र पोथी बाइबिलमे बताओल गेल अछि। सामान्य इतिहासकार सब सेहो एहि बातक मानैत छथि कि एहि नामक राजा भेल छलाह आ हुनक राज ओते रहनि, किएक तऽ प्रभु परमेश्वर एहि बातक प्रमाणित कयलथि आ एहि पर केओ अंगुरी नहि उठा सकैछ। तहन हमरा लोकनि देखैत छी कि नबोनिद्युकुस जे बेबीलोनक राजाक आखिरी राजाक नामसँ जानल जाइत छथि, अर्थात हुनका आखिरी राजा बेबीलोनक लोक मानैत छथि, जे राजाक बढ़ोतरीक लेल अपन अधिकांश काल राजसँ बाहरे बितौने रहथि, अर्थात राजधानीसँ ओ बाहरे छलाह आ हुनक पूत बेलेसर हुनक स्थान पर बैस कऽ राजकाज चलाबैत छलाह। एहि बातक प्रमाण जरमयाक पोथी तकर 27 अध्याय आ 6 पद आ 7 पदमे सेहो होइत अछि। एकर अर्थ इएह भेल जे बेबीलोनक राजा नबूकदनेस्सरक बेटा आ नाति एहिठामसँ लऽ कऽ ओहिठाम धरि एहि राजगद्दीकेँ देखलाह आ तकरा बाद एहि राजाक पतन भऽ जाइत अछि। ओहि राजकालमे जतेक लोक छलाह हुनक हृदय कहियो परमेश्वरक दिस विशेष रूपेँ नहि गेलनि, किएक तँ राजा स्वयं एहि संस्कारसँ परिपूरित राजा नहि रहथि। नवोदिकुसक प्रार्थनामे बेलेसरक नामक चर्चा होइत अछि। हमरा लोकनि एहि बातक प्रमाण पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी। ओ चन्द्र देवतासँ अपन पुतक विषयमे प्रार्थना करैत छथि। एहि बातक एकटा मठक कैलेंडर पर देखल गेल अछि, अर्थात मठक कैलेंडर पर एहि बातक देखावल गेल अछि। एहि कैलेंडरक खोदाई में लोग खोजि कऽ निकालने रहथि। ग्रीक संस्कृति में एकटा महान इतिहासकार सेहो बेलसर राजाक नामक अपन पोथी में लिखने रहथि वा उल्लेख कयने रहथि। आ जाहि घटनाक चर्चा एहिठाम पाँचम अध्यायमे कयल गेल अछि जे नवोनिधिकुशक तऽ युद्धक मैदानमे छथि आ हुनक पूत बेलेसर बेबीलोनमे छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बाइबिलमे अर्थात पवित्र बाइबिलमे जतेक बात लिखल गेल अछि, सामान्य इतिहासकार सब जिनका एहि बातसँ ओतेक कोनो लेनाइ देनाइ नहि छनि ओ सेहो एहि बातक प्रमाण दऽ रहल छथि कि पवित्र पोथीके लिखल बात सभटा सत्य अछि। हमरा सब एहि बातक जानब जे बेलस्सर जहन दानिय्येलक राजमे एकटा महत्वपूर्ण पद देबाक लेल कहलथि तहन ओ एहि बातक बखान कयने रहथि। आ ओ राज अर्थात ओहि राजाके तेसर शासनकाल छल। मुदा एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बेबीलोनमे जतऽ दानियल एकटा गुलामक रूपमे छथि, एकटा बन्धुआके रूपमे छथि, एकटा दासके रूपमे छथि, मुदा एहिके बादो परमेश्वर हुनका बढ़ा देलनि आ ओहि देशके महानतम पदपर लऽ गेलनि, जाहि पदपर ओहिठामक स्थानीय लोग सेहो सुशोभित नहि कऽ सकने रहथि। बेलेश्वरक भोजक कालमे जाहि बातक चर्चा एहिठाम प्रथम पदमे होइत छल वा होइत अछि, तहन एहिठाम नगरीक ऊपर दोसर राजाके अधिकारक बखान सेहो मिलैत अछि, जे एहि घटनाक्रमक बड स्पष्टताक साथ बखान कऽ दैत अछि। अध्याय 5 सामग्रीके मान्यता इतिहासकार सब सेहो दैत छथिन। हम अहाँके एहि द्वारा इतिहासक दिस लऽ गेलहुँ हेँ कि हमरा लोकनि कने देखी कि सामान्य इतिहासकार सब एहि बातक विषयमे अर्थात पवित्र बाइबलक विषयमे की कहैत छथि। बेलेसर हजारों योद्धा और राजाक पैघ पैघ अधिकारीक सन्मुखमे एहि बातक बाजने रहथि आ ओ हुनका सभक सन्मुखमे दाख मधु सेहो पीने रहथि। ई एकटा अद्भुत घटना अछि, एकटा विचित्र घटना अछि, जेनाक हम अहाँके आरम्भमे कहने छलहुँ हेँ, बाजने छलहुँ हेँ कि नबूकद नसर एकटा सनकी राजा रहथि, हुनका सनक चढ़ैत रहनि। आ तकरा बाद अहूठाम हमरा लोकनि देखै छी कि बेलस्सर जे हुनके वंशावलीमे सँ छथि, हुनको मन एम्हर ओम्हर भऽ जाइत छनि आ तकरा बाद एहिठाम एहि नगरीके एकटा सिंहनादक रूपमे विहंगम होइत देखैत छी। दोसर गपमे कि एहि नगरीक पतन हुनका बादमे अर्थात बेलस्सर राजाक बादमे भऽ जाइत अछि, किएक तऽ नबूकदनेस्सर एहि नगरीके बड़ सुरक्षित बनबौने रहथि, जकरा ऊपर अर्थात केओ आक्रमण आसानीसँ नहि कऽ सकैत रहथि। इतिहासकार सब कहैत छथिन कि एहि नगरीके देवार ततेक मोट रहैक जे नगरीके देवारक ऊपरे लोक घर बना कऽ रहैत छलाह आ ओतय पहरादार सब रहैत छलाह। ओहि देवारक ऊपरे रथ चलैत रहैक। एकर मतलब इएह भेलै कि देवार बहुत बहुत मोटा रहैक। नगरीक देवार 15 माइल गोलार्धमे बनावल गेल रहैक। एहि बातक प्रमाण समान इतिहासकार सब सेहो दैत छथिन। आ ई देवार ईंटासँ बनाओल गेल रहैक। ई देवार 300 फीट ऊँचा रहैक आ देवार ततेक चौड़ा रहैक जाहिक ऊपर राजाक रथ बड़ आरामसँ घुरि फिर सकैत रहैक। अर्थात ओहि नगरीक ऊपर अर्थात देवारक बड़ आरामसँ घुरि फिर सकैत रहैत आ देख सकैत रहैत कि कतहु केओ ओहि नगरमे घुसपैठ तऽ नहि कऽ रहल छथि। जाबे धरि देवार परमेश्वर नहि बनायत, जाबे धरि सुरक्षा परमेश्वर नहि देत, मनुख अपन देवार बना कऽ स्वयंके कहियो सुरक्षित नहि राखि सकैत छथि। अर्थात अहाँ स्वयंके केतबो सुरक्षित किएक नहि बुझियौक, जाबे धरि परमेश्वर अहाँक सन्मुखमे नहि रहताह, अहाँ सुरक्षित कतहु नहि पाओल जायब। भऽ सकैछ कने कालक लेल अहाँके संतोख भऽ जायत कि आब हम सुरक्षित भऽ गेलहुँ हेँ, मुदा अहाँ सुरक्षित नहि छी। आ ओ एहि नगरीक कथा पर एहिठाम बाजि रहल छथि, एकटा महान नहर रहैक, अर्थात नगर एकटा बड्ड पैघ नहरक कछार पर रहैक। बेलेसरक एहि बातक मालूम नहि रहनि कि एहि नगरीमे एतेक सुरक्षा अछि, एहिक बादो केओ एहि पर घुसपैठ कऽ सकैत छथि। जहन परमेश्वर नाराज भऽ जेताह तहन केओ एहि बातक बड आसानीके साथ कऽ सकैत छथिन। इएह बात एकटा बड पैघ दृष्टिकोणसँ एखनो हमरा लोकनि अपन जिनगीके प्रारम्भमे देख सकैत छी। आब एहिठाम कहल जाइत अछि जे ओ कथा बड सार्वजनिक नहि छल, मुदा परमेश्वर एहि सभटा बातक सार्वजनिक कऽ देलनि। दाख मधु पियैत पियैत बेलस्सर आज्ञा देलनि जे सोना चानीक जे पात्र हमर पिता नबूकदनेस्सर यरूशलेमक मन्दिरसँ निकालि कऽ अनने रहथि तकरा लऽ आनू, जाहिसँ राजा अपन प्रधान सभक आ रानी सभक आ रखनी सभक समेत ओहिमे सँ पियैक। तहन जाहि सोनाक पात्र सभक जकरा परमेश्वरक मन्दिर यरूशलेमसँ आनल गेल रहैक, आनल गेल। आ राजा अपन प्रधान रानी सभक समेत आ रखनी सभक समेत ओहिमे सँ लऽ कऽ पीअ लगलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दानिय्येलक पोथी 5 अध्याय 2 आ 3 पदमे देख सकैत छी। एहि तरह हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि ओ परमेश्वरक महिमाके छोट कऽ रहल छथि जे मनुख जातिके कहियो अधिकार नहि भेटल छनि। अब ई आदमी ओ सब करऽ लगलाह जाहि बातक हिनक पूर्वज राजा नबूकदनेस्सर कहियो नहि कयने रहथि। दोसर गपमे, आब राजा बलेसर वैह सब करऽ लगलाह जाहि बातक कहियो हिनक पूर्वज अर्थात् राजा नबूकदनेस्सर नहि कयने रहथि। आ जहन नबूकदनेस्सर यरूशलेमसँ एहि सभटा बातक उठा कऽ अनने रहथि तऽ बड़ आदरक साथ एहिठाम ओहि सभटा बातक अर्थात ओहि सभटा बासनके मन्दिरमे राखि देने रहथि जे हुनका देशक देवताके मन्दिरमे रहनि। प्राचीन कालमे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। एहि बातक प्रमाण इतिहासकार सभ सेहो दैत छथि। चानीक पात्र जे मन्दिरमे छल ओ अपन अधिकारमे लऽ नेने छलाह आ जहन ओ सत आ जीवित परमेश्वरक विषयमे अपन जिनगीमे अनुभव कयलाह तहन ओ आनल गेल। एहि सभटा पात्रक जमा करा कऽ बड़ सुरक्षित स्थान पर ओ रखवा देने रहथिन केत राजा नबूकदनेस्सर। मुदा देखियौ हुनक वंशज जे आगाँ राजा भेलाह बेलस्सर ओहि बासन सभक बेइज्जती कऽ रहल छथि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि केओ परमेश्वरके बेइज्जती कऽ कऽ हुनका ऊपर प्रतापी नहि भऽ सकैत छथि, हुनका ऊपर प्रभावी नहि भऽ सकैत छथि, किएक तऽ मनुखके व्यक्तिगत स्वभाव, मनुखके व्यक्तिगत प्रयोजन आ मनुख जातिके सम्पूर्ण योजनाक विषयमे हुनका जानकारी रहैत छनि। जँ ओ नहि सम्हरैत छथि तऽ परमेश्वरक दण्ड, परमेश्वरक न्याय हुनका ऊपर आबैत अछि। हमरा लोकनि एहि बातक विषयमे देखैत छी इब्रानियोक पोथी तकर 12 अध्यायमे। 12 अध्यायके 29 पद एहि बातक बताबैत अछि कि परमेश्वर भस्म करऽवला आगि छथि। ओ पवित्र छथि, ओ दयालु छथि, ओ कृपालु छथि, दयाक सागर छथि। तहन ई नहि बिसराबियौक कि ओ महान महान सर्वोच्च न्यायी सेहो छथि। हुनकासँ बढ़ि कऽ आ दोसर केओ न्याय नहि छथि। तहन एहि बातसँ डर रखनाइ बड़ जरूरी भऽ जाइछ, किएक तँ ई पात्र सभ पवित्र काजक हेतु मन्दिरमे राखल गेल छल। मुदा एहिठाम पुनः ओ बेलेसरक मोनमे एहन सनक चढ़ि गेलनि कि ओ अपन राजाके विशालता देखेबाक लेल, अपन राजाके समृद्धिके देखेबाक लेल, अर्थात् स्वयंके पैघ बुझबाक लेल ई काज करनाइ आरम्भ कऽ देलनि कि परमेश्वर कोनो वस्तु नहि अछि, परमेश्वर हमरा किछो नहि कऽ सकैत छथि, किएक तँ हम बहुत बेसी धनाढ्य राजा थिकहुँ हेँ। पद 22 एहि बातक बताबैत अछि जे हुनक पूर्वज राजा नबूकदनेस्सर, जे हुनक नाना सेहो रहथि, परमेश्वरक जानि गेल छलाह जे इसराइलक परमेश्वर सच्चा परमेश्वर थिकाह। हमरो सभक यैह बात बुझबाक अछि कि इसराइलक परमेश्वर सच्चा परमेश्वर थिकाह। यीशु मसीह वस्तुतः मनुख जातिक वास्तविक भाव में प्रेम करैत छथि, जेना ओ नबूकदनेस्सरसँ प्रेम राखने रहथि, हुनका बढ़ौने रहथि। कालान्तरमे जहन हुनकासँ पाप भेलनि तऽ हुनका ओ दण्ड सेहो देलनि। वएह परमेश्वर आजुओक दिनमे छथि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परमेश्वर अनादिकालसँ छथि आओर जाबे धरि ई दुनिया अछि ताबे धरि ओ रहताह। हुनका केओ मारि नहि सकैछ, हुनका केओ तकलीफ नहि दऽ सकैछ, हुनका ऊपर केओ राज नहि कऽ सकैत अछि। यैह ईश्वरक सिद्धान्त अछि, यैह ईश्वरक बुझबाक मूल बात अछि। नीति वचनक पोथी 29 अध्याय के 1 पद एहि बातक कहैत अछि, आ जे बेर-बेर डाँटल गेलाक बादो हठ करैत छथि आ अचानके नाश भऽ जेताह और हुनक कोनो उपाय काज नहि देतनि। पवित्र बाइबिल कहैत अछि कि जे बेर-बेर डाँटलाक बादो हठ करैत छथि ओ अचानके नष्ट भऽ जेताह और हुनक कोनो उपाय काज नहि हेतनि। बहुत बेर हमरा लोकनि सोचैत छी कि कोनो ने कोनो उपाय हमसभ निकालि लेब, किएक तऽ हम बुद्धियार छी, पढ़ल लिखल लोक छी। एहिठाम परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि कि अहाँके पढ़ल लिखल वा अहाँके कोनो बुद्धि काज नहि देत जँ अहाँ बेर बेर बुझेलाक बादो हठ करब, किएक तऽ एहिठाम एहि राज्यमे अर्थात बेबीलोनक राजक समृद्ध के कयने रहथि? बेबीलोन राजक समृद्ध करऽवला परमेश्वर छलाह, हुनका बढ़ाबऽवला परमेश्वर छलाह। मुदा जहन ओहि बातक नहि बुझलथि तहन ओहि महानतम राजके, जेनाकि हमरा लोकनि सामान्य इतिहासक मध्यसँ ई बातक जानैत छी कि सम्पूर्ण संसारक प्रथम महाशक्तिके रूपमे बेबीलोन एखनो जानल जाइत अछि। ओ दाख मधु पी कऽ सोना, चानी आ पीतर आ लोहा आ काठ और पाथरक देवता सभक स्तुति करनाइ आरम्भ कऽ देने रहथि। एहि बातक एहिठाम दानिय्येलक पोथीमे हमरा लोकनि 5 अध्याय के 4 पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तँ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। ओ सभ अपन मस्तीमे, अपन नशामे ततेक घमण्डी भऽ गेल छलाह, ओ बुझि गेल रहथि कि देवतो आब हमरा सभक सन्मुखमे छोट छथि। आब तऽ सभसँ पैघ हमही भऽ गेलहुँ हेँ। बहुत बेर मनुक्खकेँ एहि बातक घमण्ड भऽ जाइत अछि कि आब हम खूब पढ़ल लिखल छी, हम महाज्ञानी भऽ गेल छी आ हमरासँ बढ़ि कऽ आ केओ दोसर नहि छथि। तहन परमेश्वरक क्रोध, परमेश्वरक प्रकोप हुनका ऊपर आबैत छनि। अङ्गुरी सभक देवारक ऊपर लिखऽ लागलिक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 5 पदमे देखैत छी, लागले ओही घड़ी मनुखक हाथक जकाँ बहुते अङ्गुरी निकलि कऽ आ दीवार पर सन्मुखमे राजमन्दिरक भित्ति पर चूनाक किछु लिखऽ लागलिक और हाथ जे भाग लिख रहल छलैक ओ राजाक नजरि पड़लैक। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर आब ओहि राजाके भविष्यके लिखऽ लागलखिन। अर्थात ओ परमेश्वरके हाथ छलैक जे ओहिठाम आबि कऽ लिखनाइ शुरू कऽ देलकै कि हे बेबीलोन, अहाँ घमण्ड नहि करू, किएक तऽ आब अहाँके नाश होइके बेरिया आबि गेल अछि। आब परमेश्वरक सोझा सोझी हस्तक्षेप करऽ पड़लनि, किएक तऽ राजा आब परमेश्वरक विरोधी भऽ गेल छलाह। ओ सपनासँ गप नहि कऽ रहल छथि, ओ स्पष्ट सन्मुखमे आबि कऽ गप कऽ रहल छथि, किएक तऽ ओहि मनुखक जकाँ नहि छलाह, नबूकदनेस्सरक जकाँ, जे सपनोमे दर्शनोमे बुझि कऽ एहि बातक बुझतथि। ई बड्ड हठी तरहक राजा रहथि। परमेश्वर स्वर्गक बाटक एहिठाम खोलि देलखिन, अपन हाथ एहिठाम आनि कऽ मन्दिरक ऊपर लिखनाइ आरम्भ कऽ देलनि। अर्थात एहि बातक ओ बुझा देलनि कि देखियौ आब अहाँक ऊपर की की होबयवला अछि। ई बात तामसमे नहि कयल जाइत रहैक। बहुत स्पष्टतामे हम बाजब जे हँ, ई बात भऽ सकैछ कि एकटा पापिन स्त्री जहन अपन पापक मानि लेती तहन प्रभु हुनका क्षमा कऽ देतनि। एकटा राजा जहन अपन पापक मानि लेताह तहन परमेश्वर हृदयसँ हुनका माफ करबाक लेल एखनो तैयार छथि। मुदा जँ अहाँ पापो करताह, हट्टी भऽ जेताह कि हम किछु नहि कयलहुँ हेँ, हम जे कऽ रहल छी ओ ठीक अछि, तहन परमेश्वर कोनो परिस्थितिमे हुनका सङ्गे समझौता नहि करतथि। किएक तऽ परमेश्वर पापक सङ्गे कहियो समझौता नहि करताह, ई बात मानि कऽ चलब। यूहन्ना रचित सुसमाचार 8 अध्याय तकर 1 पदसँ लऽ कऽ 11 पद धरि एहि बातक दृष्टान्त हमरा लोकनि खूब विशाल रूपे, प्रगाढ़ रूपे, गम्भीर रूपे देखैत छी। एहि बातक समाधान एहिठाम भऽ जाइत अछि। एहिठाम बेलस्सर परमेश्वरके अवहेलना कऽ रहल छथि। एहि बातक बड्ड शीघ्रतामे डैनियल हुनका सभक साफ साफ बता रहल छथिन कि अब राजक संगे की होबयवला अछि। आ तकरा देख कऽ राजा भयभीत भऽ गेलाह आओर अपन सोचमे घबरा गेलखिन आओर हुनक कटिके जोड़ ढिल्ला भऽ गेलनि आओर काँपैत काँपैत हुनक घुटना एक दोसर गोटेसँ लागऽ लगलैक, अर्थात एक घुटना दोसर घुटनासँ बाजऽ लगलैक, लड़ऽ लगलैक। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी दानियलक पोथी 5 अध्याय तकर 6 पदमे। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक। आ तकरा देख कऽ राजा भयभीत भऽ गेलाह आओर अपन सोचमे घबरा गेलखिन आओर हुनक कट्टीक जोड़ ढिल्ला भऽ गेलनि आओर काँपैत काँपैत हुनक घुटना एक दोसरासँ लागऽ लगलैक। एहि देख कऽ राजा ततेक भयभीत भऽ गेलाह जे ओ अपन कथाके, अपन रातिके ओ बिसरा देलखिन कि अचानके हुनक नशा टूटि गेलनि, हुनक नशा उतरि गेलनि आर हुनकामे महामृत्युके भय आबि गेलखिन। अर्थात महामृत्युके भयसँ ओ ततेक घबरा गेलखिन, ततेक काँपऽ लागलखिन कि हुनक एक घुटना दोसर घुटनासँ लड़ऽ लागलैक, ततेक ओ काँपऽ लागलखिन। ध्यान राखब जे तेसर राजाके आशीष भेटतैक, एहि तरहक भविष्यवाणी रहनि। डैनियल देखियौक ओ कतेक सही छथि, पक्का छथि, अपन भविष्यवाणीक ओ जे परमेश्वरक दिससँ कयने रहथि तकरा एहि बातक एहिठाम स्थापनार्थ ओ देख रहल छथि। किएक तँ बेलेसर तँ राजमे राजामे द्वितीय छलाह, मुदा तेसर राजाक प्रशासनक ओ गप कऽ रहल छथि। बुधियार लोकक हस्तलेखनक पढ़नाइ, अर्थात बुधियार लोकक कहल गेलनि कि की लिखल गेल अछि तकरा पढ़ि कऽ सुनाबियौक। तहन राजा आ समस्त पंडित सब अन्दर अयलाह, मुदा ओहि लिखल बातक नहि पढ़ि सकलाह और नहि राजा तकर अर्थ समझा सकलथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी एहि बातक दानियलक पोथी 5 अध्याय तकर 8 पद मे। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ एहि बातक देखियौक। आ तहन राजा आ समस्त पंडित सब अन्दर अयलाह, मुदा ओहि लिखल बातक नहि पढ़ि सकलाह आर नहि राजे तकर अर्थके स्वयं बुझि सकलखिन। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हँ दानियलक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 8 पदमे। आ जहन राजा बेलस्सर होसेमोमे अयलाह और ओहि लिखलाहा अर्थक नहि बुझि सकलाह, नहि बाजि सकलाह जे देवार पर लिखल गेल छल, मुदा हुनक दरबारी पंडित सब एहि बातक सेहो हुनका नहि बता सकलखिन। हुनका सभक लगमे एहि बातक कोनो उत्तर नहि रहनि। ई तेसर मौका छल जहन बेबीलोनक पंडित सब असफल भेलथि आ ई बात हुनका सभक काजक ऊपर आघात होबऽवला बात सेहो रहैक। एहि बात पर राजा बेलस्सर साफे घबरा गेलखिन और भयातुर भऽ गेलाह और हुनक प्रधान सब सेहो बड व्याकुल भऽ गेलाह। एहि बातक अहाँ एहिठाम पद 9 मे देख सकैत छी, जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि। एहि बातक बुझनाइ आजुओक युग मे बड जरूरी अछि कि परमेश्वर कोनो बातक आनि कऽ अहाँक जिनगी मे अहाँक की सिखाबऽ चाहैत छथि। मान लियौ अहाँक जिनगीमे अचानके दुःख आनि कऽ प्रभु की सिखाबऽ चाहैत छथि, एहि बातक ऊपर ध्यान दियौक। आब अहाँ ओहि मनोरञ्जन प्रकोष्ठमे परिवर्तित अनुभवके एहिठाम अनुभव कऽ सकैत छी जे मनोरञ्जनक प्रकोष्ठ छल आब दुःखके प्रकोष्ठ बनि गेल। अर्थात ओहिठाम दाखमधु जतेक लोक पियैत छलाह हुनका सभक मोन सनसँ उड़ि गेलनि। आब आजुक अध्ययन हम एहिठाम समाप्त करब, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरिया हमर भऽ गेल। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।